हमको कब से प्यास लगा हुआ है, वाटर वाटर बोल रहे हैं, कोई सुन नहीं रहा है। ए बुढ़ी, छी बुढ़ी तो और घर में की भेल? हमको वाटर दो जल्दी से। वाटर? वाटर की के कहै छै? कैसन मूर्ख घर में हम आ गए, पता नहीं। हम कुछ बोलते हैं तो ये लोग नहीं समझते हैं, ये लोग क्या बोलती है हम नहीं समझते। अरे वाटर लाओ, वाटर। वाटर कथी के कहै छियै? हम कुछ पूछबे न करै छियै त की वाटर दियो? समझ में नहीं आता है, वाटर बोल रहे, वाटर। छोड़ा केहन ले आलकै ई जींस वाली के, केहन कपड़ा पहनले है? हम सब देखिए केहन केहन कपड़ा पहनले, एहन देखिए। ये क्या, ये क्या है? क्या दिखा रही है? क्या दिखाना चाहती है तू? हां, देहात के लोग सब इहे पहनै छै। अरे हम वाटर मांग रहे, वाटर, मुझे प्यास लगी है। पानी? हाँ, तो वह न कहती है जे पानी। समझ नहीं है, भेजा नहीं है। देहात के आदमी हम समझबै, अच्छा से समझा के कहबै तब ना। जल्दी जाओ ला के आओ। ठीक है, लेके आबै छी। बाप रे बाप, मेरा हस्बैंड कहाँ गया? किधर है जी? ए, क्या हुआ बोल? आप ऐसे बोलते हो। क्या हुआ बाबू, बोलो ना। देखो कभी मत हमको नाराज करना, नहीं तो मैं रूठ के चली जाऊंगी। ना करो मुझे, बोल ना तू। रोज रोज सनम तुम जो ऐसे करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे। तुम भी बड़ी चालाक हो, है ना? हाँ हाँ, तुम भी बड़ी चालाक हो, वादा करके भूल जाते हो। हम कौन वादा किए हैं? बहुत सारे वादा किए हो, इसीलिए तो तुम्हारे साथ हम यहाँ तक आए हैं, नहीं तो ऐसा सब वादा और ऐसा खाना मैंने कभी नहीं खाई थी। क्या कीजिएगा, अब तो खाना पड़ेगा ना। यहाँ तो हम तुमको लिए होटल से मंगा देंगे, चिंता न करो। सुनिए ना जी। बोलिए ना। बोले क्या? क्या? हमको कहीं घूमने जाना है। घूमने जाना है? कहाँ बोलो? जहाँ ले चलो, लेकिन घूमने ले चलो मुझे। इधर तो घूमने वाला जगह नहीं है वैसा। अरे पार्क होगा, कोई होटल होगा, कोई बाजार होगा। है, यहाँ से बहुत दूर है पार्क, लेकिन तो जहाँ भी है मुझे ले चलो। जाना है? और मम्मी से पूछ लेते हैं। मम्मी मम्मी मम्मी, हर चीज में मम्मी मम्मी क्या लगा रखे हैं? कहीं मेरी जिंदगी है, मुझे कहाँ जाना है, नहीं जाना है, कैसे जीना है, हमको समझना है ना। तीसरे को इंटरफेयर करने का क्या जरूरत है? इसमें इंटरफेयर की कोई बात नहीं। मम्मी अगर खोजेगी तो फिर कहाँ, अगर मम्मी को कुछ हो गया, दवाई लाना या फलाना चना कुछ भी चाहिए तो फिर देख लीजिए, इस घर में सिर्फ और सिर्फ हम जो कहेंगे वो होगा। तो वो समझ तो रहे हैं? बस इतना उस बुढ़ी को कह दीजिए कि जो हम जा रहे हैं कहीं टूर पे घूमने के लिए, और ज्यादा बकर बकर करने का कोई जरूरत मम्मी नहीं है। मेरी नहीं ना समझती है टूर किसको बोलता है। मम्मी आ गई। देखो देखो, तो अहाँ ने कहलिए रे करुआ तेल। वाटर मांगे तो देखो क्या ला के दिया। ये तो तेल है। मैं तेल पीऊं? नहीं। तो मर जाऊं? बउआ को इंग्लिश में बोलेगी तो कैसे समझेगी? तो मैं क्या करूं, हमको बोलने नहीं आता है ना। पानी नहीं बोलने आता है? नहीं तो बोले हैं इसको पूछो। केहन ले अयली रे, हमरा कुछ समझ में अयबे न करै छै, की समझिए हम? कहले कनिया करुआ तेल ले आयल त हम करुआ तेल ले अयलियै। इंग्लिश में वाटर मतलब पानी। दारू पानी के वाटर कहे इंग्लिश में। पानी के? हाँ, क्वार्टर के उठा के ला ली तू। हमरा वह समझ में अयलै त हम ले अयलियै। नहीं समझ में अयलै। सुनिए। अच्छा जाइ छी पानी ले आबै। सब कुछ समझा दीजिए, हम समझा तो फिर हमसे बुरा कोई नहीं होगा। तुम रूठना नहीं, हम समझा देंगे। कुछ चाहिए तेरे को? बोल। मुझे ईट करना। ईट? अच्छा वो भी हो जाएगा। कहाँ ईटा गिरैली? बाप तोहर पैसा भेटतौ तब ना ईटा गिरैबै। क्या बोल रही है तू? नहीं समझ भी। ईटिंग मतलब खाना खाना, मतलब खाना खाना खाते कहीं बाहर जाके। बाहर जाके? हाँ। कहाँ, रोड पर? नहीं गे, होटल are में। मेरा थोड़ा जूता साफ कर दीजिए ना। ऐ, मम्मी को ये सब क्या काम देती है? कुत्ता साफ कर दिए रे। आय कुत्ता कहै छै कनिया साफ कर देवेला। जूता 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 तैता चप्पल पहनले हतियै हम। इसी को हम जूता बोलते हैं। साफ कर दीजिए तो। हमरा जूता साफ करे ला कह। ये सब काहे बोलती है मम्मी को? ये सब देखो हम कर देंगे ना, तुम बैठो। बहुत हो गया। मेरी मम्मी करती थी कि नहीं करती थी? जब मैं स्कूल जाती थी तो मेरी मम्मी मेरे जूता साफ करती थी, कपड़ा साफ करती थी, हमको बैग ला के देती थी, लंच ला के देती थी। वो तो मेरी मम्मी भी करती थी ये सब। तो यहाँ करेगी ना आपकी मम्मी? तेरी मम्मी मुझको क्या कभी किया है जो? तो आप ये चीज बोले थे, हम तो आपको बोले थे सारा चीज मेरा उठाएगी आपकी मम्मी तब हम शादी करेंगे। मम्मी नहीं, हम करेंगी ना, तुम बैठो ना, हम करेंगे। तू कहाँ जाती है? बैठो ना। बाबा पैना लेके आबै छियौ। पैना नहीं, तू चुपचाप रह। चुप रह तो हम जाइ छियौ घर। ठीक है ना। क्या चीज साफ करवाना है? ये साफ करवाना है, कर देते। ये वाला दो। हाँ कितना गंदा हो गया है। वो क्या साफ? कुछ सुनिए ना क्या? मुझे घर चलना है यार। 2 दिन पहले तो आई है तू। वो घर नहीं, वो वाली घर। बुद्धू आपके घर घर के अंदर चलो ना। चलो मुझे उठा के उठा के उठेगी मुझसे। बैठो। मर गई। कितना भारी है। ओह my God. उठना। बाप रे बाप, टांगे टूट गया रे। बाप रे बाप, बाप रे। ऐसे कोई चढ़ता है क्या? क्या हुआ? टंगड़ी टूट गया लगता है। बाप रे, मेरे को भी चोट लग गया। चोट लग गया? उठाओ ना। उठ गई? रुक जाओ, रुक जाओ, चप्पल पहन लो तो उठा के ले जाएंगे। हम चल नहीं पाएंगे। बैठिए। बउआ सोनू रे, बउआ सोनू। हम हैं। सोनू कहाँ है? भैया हाँ नहीं है वो। कहाँ गया है? कहीं गए होंगे, मुझे नहीं पता। तुमको बता के नहीं गया है? नहीं। क्या काम है बताइए? नहीं था कुछ काम इसीलिए। अच्छा कौन सा काम? हमको नहीं बता सकते। और ये कौन सा तुम्हारा संस्कार है जो बड़े खड़ा है और छोटे कुर्सी पर बैठ गए हैं? इस घर में पता नहीं जो आता है हमको सब एकदम से लाइन रास्ता धराते रहता है। लाइन रास्ता काहे धराता है पता नहीं है तुमको? नहीं। अरे गांव घर में समाज में सब देखता है। क्या देखता है? सब वही देखता है कि किसका बीवी जो है कितना इज्जतदार घर का है, क्या है नहीं है, बहुत ही आदमी देखता है। अब तुम आई है ऐसे कहीं पर बैठ जाएगी तो क्या सोचेगा मेरे बाप तो भाई के बारे में? देखिए हम कभी सोफा से नीचे नहीं उतरते हैं, जब उतरते हैं तो चार चक्का में जाते हैं। वो तो मेरी किस्मत खोटी थी कि जो आपके भाई के साथ शादी किस्मत बैठी, इसलिए मैं ऐसे गरीब खाना में जिंदगी जी रही हूँ। किस्मत खोटिए के कारण हम सब ऐसे चल रहे हैं रोड पर, नहीं तो हम सब ने चार चक्का से चलते। अच्छा कोई बात नहीं, और कोई बात है? नहीं नहीं, हमको सोनू से काम था, मेरा छोटका भाई से। जाओ तुम घर में, वो आएंगे तो बता देंगे। ठीक है ठीक है जाओ। हमर छोटके भाई के मस्त एक नंबर घर वाली मिल गई सार, हमरे करिकिया मिल गई। की करबी आब रह दे छोकरे नहीं रे में हटा जाइ छी हमहूँ अपन किधरो लान तान मारे। केहन केहन हम सपना सजैले छलियै, देखियौ इतना सपना सजैले छलियै पुतोह आयत हमरा माथ कान कऽ देत, आगू में बैठ के खाना देत बना के, गोर दबा देत, करम जर गेलै हे भगवान। टोला पड़ोसा के की कहबै नहीं कहबै, इएह चलते मौगी के डरे हम अथी करैत रहले। टोला पड़ोसा देखतै तऽ कहतै जे जींस वाली कनिया कहाँ से अइलै। धोछिया के घर करू हम ही, बन करू हम ही, सब कुछ बर्तन बासन सब कुछ हम ही करू। धोछिया के पछुली धैले रहै छै टाटी वाली के, मोरकी वाली के, घर से चलियो न जाइए। देखियो सब एने रोटी ओने भात ओने अथी सब छोड़ने चाहे छी का करू गरम जर गेलै इहे कुटावे लागी है की करिए शौक हमर आग लग गेलै जर गेलै शौक में हमरा पानी पड़ गेलै भगवान सब बाहर तोहार के अथी करै छै छौड़ा आ जबै छै त कहबै जे जब कुछ करबे नहीं करतौ त धोछी मंग जरौनी भैया कटनी के निकाल दे रह के की करते हमर सपना सपने रह गेल चटीबा केहन ले एलकै घर में उठा के जे सब कुछ हमरे करला पड़ै छै जानू आइलन हमरे जानू मेरी तखन फूल लगाने तखन क्या कर रही थी कुछ नहीं तुझको मैं ना देखूं जी घबराता है देख के तुझको दिल को मेरे चैन आता है बैठो बैठो इसमें बैठो देखिए कहाँ चले जाते हो आप कटीबा हम झाड़ू लगाबै छथिन आ ई जे कह के लिए अइला ह जींस आ पैंट वाली के भर दिन हम सानी लगाऊ पानी लगाऊ बर्तन करू बासन करू सब सपना में हमरा पानी धऽ देला ना बेबी एकरा झाड़ू उड़ू ने बाहरी आबे है गया नहीं वो गाय भैंसी ला समझ में न करे सानी केकरा कहे अरे कटीबा तो तू कथी लागी कह के लिए हैं क्या पकड़ा ये पागल है क्या पागल है मम्मी है ऐसे नहीं बोलो मम्मी है तो समझे लेकिन बोल क्या रही है बोल रही है कि मतलब हम कहीं चले जाते हैं ना तो तुम घर का काम मतलब अभी मम्मी झाड़ू बाहर रही थी मतलब झाड़ू लगा तुमको लगाना चाहिए अगर भैया कटनी तोरा समाज में ना आवे छौ कटीबी आ क्या बकर बकर कर रही है गांव समाज में ना जैसे शादी करके लाता है ना तो औरत सब बाहरती है ना घर अंगना समझा के अभी समझा के समझा के कथी ले कटी बात है कर देखिए हमसे ये सब नहीं होगा हम पहले बता दिए थे दाई रख लीजिए वो आएगी झाड़ू लगाएगी बर्तन धोएगी खाना बनाएगी सब कुछ करेगी गाय रख लियै त गाय त हम खियाबे करैले गाय ने दाई कहे है घर अंगना करे वाली सब बाहर में जना होय है ना तेनाहिते दुनिया के पुतोह न है आ एहा से न हमरा लोग हंसैया अथी करैया हम जाइ छियौ इसको सागे लगावे ले जाइ छियौ माल के पानी देवे लगी जा टांगाराने आ जाती है बोलो ना मुझे गोलगप्पा खाना है गोलगप्पा खाना है हम आन देंगे बोलो ना और क्या सब खाना है और बर्गर खाएंगे बर्गर भी चाउमीन भी अच्छा हम ला देंगे ना चौक से लेके आइए ना जल्दी अच्छा ठीक है हम लेके आते हैं बाय I love you आई तब कोई हुइयो नहीं मैं हूँ नहीं आई जाए छी एकदम देवल लपेट के अंदर ये क्या कर रहा है ये क्या कर रहा है छोड़िए मुझे छोड़ो पागल छोड़ो ले छोड़ो छोड़ो कभी ना छोड़ो नहीं और तुमको निकालने नहीं देंगे नहीं बचाओ कोई है मुझे बचाओ आज देखो और तुम्हारे साथ क्या असर होता है देखो कोई बचाओ मुझे आज तुमको घर से बाहर नहीं जाने देंगे आज आता है मेरा हस्बैंड तब देखो तुमको कितना पिटाई करवाते हैं घर में मम्मी की भए गेल मम्मी देखो देखो घर में अरे टटीबा आई त टोनकी वाला टाटी वाला जे my हमरा कलम मारै छै तू तू कथी करै छलही है नहीं कुछ करे गेल छलै ओनाहिते गेल छलै सामान लाबे कथी लागी रोई छै है तो ओनाहिते देखी ई कोने ई तोरा पर देखै छी अरे नहीं जानू। कैसन अंग्रेज नहीं है अरे जानू क्या हुआ तेरे को एगो त हम नहीं बात समझै छियै आ तू की करै छलही कितना गलत करै हम छलही सामान आने कपड़ा आने गेल रहियै हमरा मार्केट जाए के छलै हम कपड़ा पेनतियै नहीं ये झूठ हम ई सब हमरा पास हमरा नहीं बियाह भैया की भेल है हमरा की पता की भेलो हम गेल छलियै कपड़ा आने अपने कहीं हम तो बाजार जाइ छलै हमर पर्स छूट गेल छल त आयल छलै घर लिए ला है त हम का कपड़ा गेल छलियै आने नहीं ये झूठ बोल सही रहा बात रे सही बात अरे तू भैंसुर भेलही इहा से करम करै छही रे के बुढ़िया हम कपड़ा आने गेल रहियै भैया कपड़ा आने गेल छलियै ई ई काम करबा हम तो तोरा कहीं अरे सोचबो नहीं भाई हम करने नहीं कुछ केलियै यार आज जब तक तुम मारोगे नहीं इसको हम इस घर में नहीं रहेंगे। ये कैसे मार देगा हमको? हम कुछ करेंगे तब ना। कन्या चुप रहे, से पाजा में धर लिया है पूछो। अरे नहीं रे भाई, हम कपड़ा का खाने ये भाई हम नहीं कुछ के लिए एकरा तो तोरा इहे सुझल गे। अरे सुन टाटी वाला टुनकी वाला हम ये गे my हमर विश्वास पर नहीं नहीं गेल छले। हम की विश्वास करियो? हम तोरा घीच के ले हाथ पकड़ घर में बंद करे चली बात गलत है। तो हम तो कपड़ा आने के लिए भाई, कपड़ा आने के लिए तू तू जरूर गलत करने हो। हम तो नियत के देखने छी हम तो हमरा नहीं मार लिया तो हां जे हम गलत नियत के रह ना हो। तोर कन्या करी किया हो द्वारे हमरा कन्या पर तू एना बदलो। कन्या अब नहीं मारोगे इसको, मारो जा इसको मारो। अरे अरे ले जे हम चल चल ले है तो खा मार। लेकिन तोरा हम ऐसा सोचने नहीं छलिए जैसन तू छ के समझ। जानू हम समझते थे कि आपका परिवार बहुत अच्छा है, लेकिन आज पता चला कितना घटिया है। हम तो घिन आता है कैसा घर में हम शादी कर लिए, लेकिन अब एक सेकंड नहीं हम रुक सकते इस घर में। अरे जानू रुको ना, देख ले ना पकड़ ही ना। हमर कन्या अगर भागलो कुछ भेलो तो तोरा सबके जीना मुश्किल कर देबो घर में। हम जाइ छौ अपन कन्या के घुमा के लाबे ला। तोरा कह दै छियो समझ जा तू पकड़ के ले क्या तोरा सुनी हा तोरा जे कहै छियो अपन कन्या के नैहर बैठैले छै आय अपन कन्या के लावल ना होई छौ आ दोसर पर जे मुंह मारले चलै छै। एबरा जे कुछ भ जैतै त की होइतै से बता। अच्छा जाइ छी मां हम अपन जो ओकरा कन्या के जल्दी से नैहर से लिया समझले ना। ठीक हम जाइ छी लॉयर। दई हो दई इहा सब करैत रहै। देखियौ अहाँ सब टुकर टुकर की तकै छियै। जेहन बेटा पुतो हमरा घर में कलकै ह आ बड़का बेटा कलकै ह ओहन अहाँ सब नहीं करबै समझली ना। तो समाज गंदा लोग कहत।